कोन सार तोरा कथी करतौ सार के ए डमरू कथी रे कैला ना बाजार देला तू सर घेवटा में मचोर पार देबा तू दो सार चुप रह तोहर साइकिल हमरा भगनी के मन पड़ गेलै तह तह कथी कथी मन पड़ गेल है तोहर साइकिल तोहर साइकिल बाजार गिरौ धऽ कऽ हमर साइकिल मन पड़ जेतै तऽ साइकिल दऽ देबै घर मन पड़ जेतै तऽ घर लऽ लेतै लऽ लेती नहीं दिया पड़तो कैला नहि देबू कथी दोसर बड़ पैसा होता कीन लगा जो मार्केट में बड़ बिकाई ही साइकिल देख ला सुहर दे मुँह कहै छियो दादा साइकिल वो है वो तोरा मालूम छो बियाह में हमरा देने है ए, चल सेटअप दिमाग खराब नहीं करा सीधा औरी से घिउनी निकली तऽ औरी टेर कऽ दै छी हम बजर गिरो धऽ कऽ लेबे करबा तऽ रेट है ओकर जे कहि दै छियो कते रेट ह कते रेट ह 20000 20000 साइकिल के है उ उ साइकिल हमरा दिल के टुकड़ा है या बियाह में हमर जे कन्यादानी देने रहे रे भाई साइकिल ह कि मोटरसाइकिल ह हमरा बीस उहे हजार चाही, हमरा उहे साइकिल चाही चुप ना चुप ना भगनी चुप ना ओकर दाम हम कहलियो ना 20000 विशेष अगर ई बार तऽ लफड़ा करबा तऽ हमहूँ लफड़ा करबो जे कहि दै छियो मामा हमरा लफड़ा नहीं चाहिए साइकिल चाहिए 20000 हाँ 20000 आ एक से ऊपर से मामा किन मामा किन किन कना के लगे तऽ तीन तीन कर छै धोआ लऽ कऽ अखन नहीं आयल छी चल तोर पापा से ढोआ मांगि के लाबऽ पड़तै ई किन ले बाया कते 20000 एक सौ हाँ 20000 एक से एक सौ कैला एक से एक से कैला साइकिल के हवा देबऽ पड़े है ना दुनू टायर में हम अपने धऽ लेब ए अतै के है कोनो बात नहीं आ रहल छियो 10 मिनट में तो 10 मिनट में आबा 10 घंटा में आबा हमरा से कोनो जरूरी हाँ तऽ एगो बात सुन ला कथी साइकिल जे कतू पार भेलो तऽ तोरा पार कर पार नहीं होते 20000 रुपया लके आबा तोरे हाथ में रहतो साइकिल देब। ठीक है अतने पर रह ठीक है ओतने पर दाना चल पाइ लऽ कऽ अबै छियै तऽ फ्री में तऽ तू तऽ मांगि ले जो दाना भगलो कि नहीं भगलो यहाँ से दोनों कथी है? उ सार मर छिया है हाउ 20 हजार लेबे करबह तऽ आ साइकिल तू लेबे करबा तो 20000 रुपया लगबे करतो ठीक है चल भेगनी हमरा ला तऽ ढौआ नहीं है हाँ तोरा जा। बाप ला तऽ हौ नहीं देती ढौआ सारो का ना ना देती यो भैया साइकिल लिए जो ना 20,000 में साइकिल बेचबै आ दू गो साइकिल लेबै एगो हम अपना लागी पर्सनल आ एगो सुखटीपुर वाली लाओ ना एक गिलास पानी कोई नहीं छी घर में ये गिलासे तो किछल गिलासे नहीं भेटल गो मन उड़ल हो सबके मन उड़ गेल हा मन हमर नहीं उड़ल है मन उड़ल है अहाँ बेटी के जखनी तखनी ओकरा आबि के तू हमरा ओतबे टेंशन दे ओतबे टेंशन दे ओकरे टेंशन दे हम कथी टेंशन देब गेल के मार कर अपने टेंशन हो त टेंशन बढ़ मार केकरा से केकरा मार कर कर गेले सुखटीपुर वाली घर चलि एलै ओकर मामा से हाय ये अपने कथी गाँव के सुना बहिर भागल छी सब माथा चटने रहै छी भरि दिन ओए, सब हमरे पर खोखियाइ छै देख तू कुछो नहीं बोलिए हम बात करै छी चुप न बैठ हौ कथी 20 रुपया दह कथी ए, सार कथी के नेंगरी 20 रुपया दह ना साइकिल लेती हमर भगनी रे सार तू हमरा बेवकूफ समझे छै 20000 में कत भेटे रे सार साइकिल दे रे सार गधा कता भेटी सुखचुपुर वाली वाला साइकिल चाहिए एकरा आ ई जिद बान्हि लेने है आ हमहूँ जिद बान्हि लेने छियै जब दिलेबे तब उहे साइकिल रे सार लेबह तऽ लेबह तऽ ओहि साइकिल के 20000 रुपया देबह हाँ 20 हजार से कमे नहीं हुए है 20 हजार एक से के दिल किया के उहे सात डमरू जीजा ओए सार पागल छै रे सार रे उ 2000 के साइकिल है हम अपना बेटे के कीन देबै लबका साइकिल लबका ना नहीं नहीं लेते लपका तबका सार सेकेंड हैंड चाहिए तऽ सेकेंड हैंड हम दोसर से कीन देबै ना कैला ओकरा जे मन पड़ल है उहे लेती हूँ दूर सार कैला मन चढ़बै छ नहीं बस अब अखने से सर सबके सबके काटबो सर सबके बिछाना काट कट हे, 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 हे। कला उना न कर छ कला कटबी रे गए सुगा ठोरबाली तोरा गेलू हम बजबा तू नागिन छ नागिन साइड रख जमाई दे तो सर रे घर हमर राज तो हार राज हमर नहीं है तो हमर भगनी के राज है 20 रुपया हो तो निकाल नहीं तो सब तोरा सबके कटबो कटबो 20000 साल निकाल 20000 कत जाते बाबू कथी के 20000 रे ओए पुरनका साइकिल के काने 20000 रुपया डमरू दाम लगेल के या तो 20000 में लेबे कत दाम लगा देल के ता वा कहने सार के ओइ बच्चा के बुझ ने ओइ सार के बुझ ने ओइ सार के भाई चला के कथी ओ बच्चा के बुद्धि ने जाने कराबे से काल मुदा कराबे घर में काल है गाय त काल ले काल है आ तू बड़ लिच्चा छी ना हल्ला 20,000 के साइकिल ही वो हल्ला नहीं करू देखला जीजा समझाला भूल जाबी हमर दीदी है हम बुझे तू भाई छी गाय चुप न स्थिर रह न अति आबो बोलला रे सार होइला से तू कह ग कि ओते दाम के साइकिल नहीं है जे दाम होते साइकिल के हम देबे रे सार ओते हम तेल लगा देलिए ओकरा उ दाल गला वाला नहीं है उ सार मानबे रे करता तू कथी मान ले तू तोरा बादशाह जो तो तोरा बना कथी ली। मन में हम 20,000 रुपया तीरिया एकरा बात पर आय रे बा तो तीरे वाला बात है तो तीरे ना पड़तो कथी के तीर तीर है एको भी हमर घर में नहीं तीर वाला है कनिया तो चुप ना है काला चुप रहो सब दिन चुप रहो हम घर में सार के हम शमशान बना देली घर अरे के सार सारे सार के ला शमशान बनेबी 20,000 रुपया चाहिए ना 20,000 100 ठीक है। 100 है हमरा ला 20,000 ला ठीक है हल्ला नहीं कर हल्ला कथी नहीं हम कर। 20,000 निकाल के दिए जाय छियै अब कथी करू मार करू हम कोई शमशान बना देबै घर के लुटा दियो घर के वे काल मुदाई के चक्कर में बुझली कि ना एकटा बेटी है नहीं फिर देखला काल कहै है नहीं कहै नहीं त कहै कहबो नहीं आई 20,000 के साइकिल है दिमाग में कथी भाई भरल क्या चल, 20,000 के साइकिल है कमा के धइले हम है बुढ़िया निकाली कि नहीं देख के आता पैसा लावा दही ना तन सार के कीन देतो तो कैला एना करै छी मामा के आइ। तब छी जो घर में हमरा भेगनी के दिमाग से चाक तू सब सार और हमरा भेगनी के उरी परी लगा देने हैं केकरो नहीं देखे छी केकरा मोबाइल से फोन करी हम ओकर फुटा मोबाइल लऽ कऽ चलि गेली के हम। या प्रीति अबै हे ये ये प्रीति आइ बैठू ना बैठू ना किनका मोबाइल देब कथी करबे किनका अर्जुन माँ के फोन लगेबै जल्दी करो हमरा घरे जाए के हवे ए रुकू ये 2 मिनट। ये फोने लगे तला ये दोनों किनका बैठू ना काम हमरा अपने काम है केना करी के कर फुटा मोबाइल वाला मरि गेली ओनिया में आ गेले के तो लाखो वाला कहीं के बजर गिरो धऽ कऽ हम तऽ 20,000 कहलियै 20 लाख के धन है हमर ई साइकिल बढ़िया जिका साफ सफाई कऽ दै छियै बजर गिरो धऽ कऽ बढ़िया जिका देखै छी यहू के कहलियै बोल्डिंग करवा दे। करै छियै। कौन हो कि इनार हो गए सौतीन के बेटी हम गाड़ि पढ़ै छी कहि के साफ करै छियै। कैला एकरा साफ करै छी? साफे तऽ है। साफ है लेकिन बढ़िया जिका साफ कऽ दै छी। 20,000 दाम लगलियै। के कर भैंसी बेचै छियै? बजर गिरो धऽ कऽ साइकिल बेचै छियै 20,000 मे। 20,000 में? हँ। एकर फुटा 20,000 के साइकिल हौ? 20,000 कमे कहने छियै 20 लाख के धन है वो। टाटी वाला जेहो सुनतौ ने सेहो मुँह पर थूक फेंकतौ। मारबै ये गुरकेबै हम अपन धन के 1 करोड़ लगायब लिअ के मन रहतै तऽ लेतै नहि तऽ जेतै। जो यश कर ग दिमाग नहि खराब कर आ दिमाग खराब करबे तऽ हैंडल निकाल के भोकबू। तोरा ला कैला हम रहबौ। जो न तऽ। थबा करिकबा। अखने कहि दै छी हुरका देबू। हमर बसंती है हमर बसंती आई बिका जेतै। हमरा बुझाय सर के औकात नहि होतै। हमरा बुझा दामे सुनि कऽ हरै गेलै। कहलकै बड़ जीजा से पैसा मांगि कऽ अबै छी एतै अपन आ बढ़िया जिका। मामा जल्दी आबऽ ना। सार चल न अबै छी तऽ कैला गुमरे छै सार के अहाँके देखबै छै हमरा। मौसम दीवानी कहे ऐ साइकिल के प्यार में 20,000 रुपया देतै साइकिल के एकरा बेच कऽ दूगो लेबै फेर साइकिल। हे आउ ना घर में। मारबो ओकरे पचका देबो कहि दै छै सौतीन के बेटी चमकाबै छी हम। चम चम चमकैया हमर साइकिल चम चम चमकैया हमर साइकिल चम चम 20,000 रुपया चुपचाप देखी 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 हे हे, हे, हे। सार कैला होना कुछो गया भेल? बता कर। ये सार कथी है? नराबा ना। कथी? कोन लाज जे 20,000 रुपया साइकिल के लगेल हग आय? ये दैया तऽ कोन लाज आयल हो लिया? कहा ना नहीं। हैं? सार साइकिल में ग्लाइड है नहीं मुंह है। सब कुछ है सब कुछ है। एहि पर बैठबी तऽ नहि भेलै रे एना कऽ कऽ। कहल के चुपचाप 20,000 रुपया छेड़ आ ई साइकिल लो चो। 20,000 के साइकिल आके तो आप जिद ल लेने हमर आ लबका किन लागलू ना 5,000 दे दी। रहुआ तऽ हम कमे कहि हाँ, देलियौ। तऽ है कि 20,000 के साइकिल? हम तऽ 35,000 करऽ वाला रही 35,000। हाँ, तऽ ठीके कहै छी कि- मुँह देख कऽ हम 20,000 करने छी। देखला देखला वो हमर मुंह देखा ले ले भाई लक चल पैसा चुपचाप छेड़ पैसा दवाई दै छियो नहीं लक के जाय ना दै पैसा गनही ना पहिले पैसा चुपचाप कथी तब ना। कहै अर्जुन ई साइकिल में कुछो नहीं छोड़ दह अखनो समझा ला भेगनी के शमशान जाय के छुआ आय जाय के त कौन रे सार छोड़ ओनी। पशुपति में लाग ल जाके सार सीधे बहा देबो हाँ हमरा अंगना में नहीं ओनी जाके लोग बह बही है एना आब कथी लेबे करबो तऽ 20,000 आब गिन दी छै आब ले पकड़ साइकिल लगा आते आब चल लके चल लो 20,000 सार दिमाग खराब लाई चेक हा मरबो ओकरा ओ आब ने ना हमर गम छ लग पोछ चेक बुझी के नि सार अनरा बैरा रे उ सार नहीं बुझिए तऽ हम बुझै छी कि बुझै ने सार तू पहिले साइकिल लगा निकाल हम चेक नहीं लेबे हम चेक लगा तकरा चेक करबै हम हम चेक उक नहीं लेबे हमरा कैश चाही ये हमरा पैसा चाही गइन गइन क सुनू ना कथी तोरा पैसे दऽ रहल चल, छियै चल, पैसे नोट कऽ के लऽ। 20,100 कहने छ ने हाँ। 20,100 भरि देने छियै बुझला जब भाई गई बज्जर गिरा सॉरी, सॉरी, सॉरी। ओना करै छै सॉरी चल बैठ आ अभी नहीं रुक अरे चेक फरियाती तो भाई चेक के आई हो हाय तो रुक ना हाय रुक बैठ जा तू बैठ जा देखू ना देखू। 20,000 रुपया हमर साइन देख लिया आई चल बैठ पकड़ ले ता हमरा चल ला पैसा ये आगे कह सकै छी एकदम लू ना, हमरा नाम से कोनो बेईमानी वाला बात है घर तो देखने छियै ना घर कोई बात नहीं अच्छा, लेकिन बोल। लेकिन बड़का बेईमान छ तू सब आइ बुझ गेलियै तोरा आर के नेर के बेईमान छी हम सब कथी के बेईमान? बेईमान ओए अब ये बहुत 2000 3000 साइकिल का हमरा बेटी से 20,000 रुपया लेबा दे ना हाँ। जाइ छी हम बैंक में जेबौ आ ई छोड़ा के लेब हाँ। जे कही सुखटीपुर वाली तो तो छमकी के चस्का लगा देली साइकिल के हाँ भेलै ने नफा देखली हमरा दिमाग के खेला अब एना कर हाँ जाइ छी हम पैसा छोड़ाबा ओहने से नया साइकिल हाँ। लेने एबो तो तुम ने लखा लिया हमरा ला नहीं तोरो ला आनि देबौ आ तो सेकंड हैंड लेबो तऽ नहि होता नहीं नहीं लेबही तो होत आ यहाँ तो अकेला छूटत पैसा तऽ तो जेबे पाछे पाछे तो हम चलो बैंक में चल काल्हि चलब काल्हि चलब काल्हि? हाँ, काल्हि चलब या घर में गे दैया लाइब गेल की साइकिल ले ले भगिनी कतऽ लगा दियौ आता ही आता ही ले नीक से रह आ कोई जे साइकिल में भिड़तौ ओकर हाथ काटि दिहे आ तब हमरा फोन करिहे तऽ हम जाइ छी भगिनी हमरा एगो जरूरी काम है बैग लेने आबऽ तऽ बैग लेने आबऽ जाते मामा साइकिल के पकड़ के रह रखने हाँ हाँ केना कैला एना टुकुर टुकुर तकै छै हट बाबू हम कैला अहाँ पर ताकब तोरा संगे जे जे मन हो से से कराना दही हमरा घर में आँय चुप बे मुँह बंद करबे अपन हमरा भगिनी के जे मन में करतै से करऽ पड़तौ हाँ तो कैला में 20,000 के साइकिल में हीरा से भी लटका 20 लाख में कीन दितियै हाँ तो ऐसे कोनो साल बोलतै जखनी बड़ी है साइकिल किन लिया भगिनी तू टेंशन नहीं कर कुछो जे कोई करतो हमरा एक बार जे कल घुमा दिया दौड़ल चल एबै सार सबके काटि खुट के कौआ छील के खिया देबै जाइ अपना छी घर से छीन देते कनी तब ना अपना औकात रह तब ने ए अभी हमरा ला ढौआ नहीं है आ ढौआ जे आयती तऽ या ढौआ में झाड़ देब वो पोरा तऽ हेबे नहीं घर पर आ अहाँ ढौए में जरा दै छी अग्नि फालतू आदमी सबके बात नहीं सुन पहला तू फालतू बैठ जेबे हम जाइ छी जे है से खोइ जा गई तू जब बड़का कबला हन जब बन छ घर में 20,000 के घर में नहीं खर्चा होय से हन खक सन साइकिल उठा के ले लगा हे बेसी मुनी फाड़ हमरा ल जोय असा हे गई नहीं बचैये हमरा तू नहीं बचैया हमरा ये मैं छोड़ दी एकरा वहने मरती पजाती वही साइकिल लगा बुझलिए आदमी सब में कम नहीं राखू वही में मर जाए वही में चलिए या बुढ़िया ए, ए, ए। आब तऽ भरि दिन साइकिल हकबै केओ कथो नहि कहत हम पढ़ू नहि जेबै टन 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 जाइ छी कनि हाँकि ला आइथिन ते सार पागल कऽ के राखि देने है सब पागल कऽ के राखि देने है हमरा जाइ छ अर्जुन हाँ जाइ छियै आ एगो बात कान खोल के सुन ला हमरा भैगनी के कोनो प्रकार के जे दिक्कत भेलो हाँ तऽ सीधा शमशान रे भाई जे सार कहीं के सीधे शमशान कर कोन चीज के दिक्कत होला तू जेना कहले सार 20,000 दिया 20,000 120,000 100 के चेक काट के देलिए हाँ तो से है एहने टाइम पर हमरा भैगनी के हरेक चीज पूरा होके चाहिए से बात बुझ ले आ तू सार गुंडागर्दी करैत रह, गुंडागर्दी हमरा पर सार धांधली सार करैत केकरा रह। हम कथी कह देलू आ? सार नहीं बात मानबे तब शमशान। आ जो रे सार जो, सीधा जो शॉर्ट सार, जो। कट। सार जतने बुद्धि रहतौ ततने नहि करबे रे सार। कथी करै छै का? हाँ? कथी गर्मी लागि गेलौ बेसी? चलि जाय। कमाइ कर गेल छलै? तऽ हम कमाइ करे ला, कमाइ करे गेल छलियै अहाँ। तऽ 10 बेर के मुँह कैला धोइ छियै? केकरा देखबऽ के आउ? हम केकरा देखायब? ये हमरा एगो बात याद चलि आयल। कोन बात? उनिया पप्पू पपुआ। कोन पप्पू पप्पा करै छै? ए उ करिकबा ने बेंग लेखा रहैया। हाँ हाँ हाँ। हाँ, उ- कोकबा के भाई। हाँ कोकबा के भाई। हाँ। पपुआ हमर गाल नहीं चलग। गाल नोच लेलको? कहाँ देखियौ रे भाई, छित्ते हौ, कहाँ नोचाइल हौ? एन्ना कहै के भाई गेलै यौ। तो देखाबऽ के जरूरी ए है, my देखाबऽ के। आँय या ना कहती नहीं। अहाँके बड़ नीक लागल। नीक केना लगता है सार, कोई तोहर गाल छू लेता है तू अभी लबर लबर कहिया। ना हम कतू निकली, हम गिरा पर तके चली गा। तू अइली हमरा कत के ये हजारी लेबै, चल पछाड़ी हमरा। से बात कहै छलौ? हाँ त हम कहले हल्ला करू अपना देवर के अर्जुन के, त कहदी के बोला ना कोन सार के बोलेबे बोलू, फरियावे वाला छिते छी बोलू। से कहै छलौ? हाँ ये ये अर्जुन ये हो बाहो मार त कह लेती अब, भने मार कर फुटा के भने मार खेते बढ़िया रहती। हमरा गाल छुए छल, अगर केओ देख लेत हमरा कथी कहते, ई मौगी फैसा गेल टोकन पुरवाली बोलू। राय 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 रुक। कथी भेलो केला हाथ उठबी छ? कतौ रे उ करिकबा तोहर जिगरी? कोन करिकबा? हम करिकबा के नहीं चिन्है छी। उ सार कोकबा पोकबा कतौ? कोन कोकबा पोकबा? सारे कोन ककबा पोकबा कोन है? मुंह बिलाई लेखा आँख घिरनी लेखा नचित रही है। कथी भेलो से मारी छ? उ सार हमरा भौजी के गाल छू देलकिया। भौजी है त मजाक कोन करते, गाल नहीं छूतै? आँय? ए, गाल छूते भौजी है त तूहू सार हमर भौजी छे, गाल छू छियौ सार बड़ निमन लगतौ, बड़ निमन लगतौ। तोरा भौजी के जाकर इलू लिलू गुलू गुलू कह देबौ त निमन लगतौ सार, निमन लगतौ, निमन लगतौ। रुक सार, रुक ना, भागले भाग गेले। आइ सार उस पकड़ा जाओ नहीं, छाती के दूध याद दिला देलियै त हमरो नाम अर्जुन नहीं। रुक रुक कैला कैला रौदा है नहीं जो ना। तोरा कतू है आओ जो ना या शाम जाइ छियै। देखत गे मन खराब हो तो बुखार लाग। हट ना तोरा कतू के हट ना बुढ़िया के नहीं जो ना। हट ना बुढ़िया धप कर देबो ले। के नहीं जो ना ए। कते बड़का साइकिल है, हमरा सब बेसी त ई साइकिल आई आई सीख। जय श्री हर हर महादेव। केना रही कुत्ता भूकैत ओहि टोल के दैया के कोनी दैया गे कहाँ कतौ के कोन है जमाई साइकिल गए गे दैया गई त छम की है कथी कथी वाला गई कथी वाला ये दो यही त साइकिल है के हाथ तोड़ लेने हट हट, हॉस्पिटल ल जाय पड़तै यमा यमो बज्जर गिरौ धक चल जल्दी आराम से जमाई गई गई जाके हाथ टूट गेलै गई सीधा कर दे हमरा के हॉस्पिटल ल जाय पड़तै बड़ सीरियस है चल जमाई जमो आँय कथी एक्सीडेंट भऽ गेलै छमकी के हाथ तोड़ि लेलकै हँ गे माय गे ए ओकरा घरे खबर पहुँचा दिया अच्छा ठीक है ठीक है होते लू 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 लू, राखू देखी तऽ केना हाथ तोड़लकै छमकी चाची ओकरा घरे खबर पहुँचा दिए हे भगवान कतऽ गेलै छौरी एहि रौदामे कतनो मना केलियै नहि बात बुझलकै ये माये कत भेलै ये छमकी के एक्सीडेंट भऽ गेला है तू एते झूठ कैला बजै छा ये माय झूठ हम नहीं बजै छी सही बात कहै छी अहाँ पति के हाथ टूटि गेला हाथ टूटि गेलै सचो कहै छा तो ई तऽ साचो कहै छियै कथी भेलै कथी बेटी के हाथ टूटि गेल हा जे माय हमरा बेटी के हाँ बाबा के के केना कमाए कत कत ओइ परती पर हमर घर वाला के फोन कर कहलक हमरा बोले जो जल्दी कह दे खबर पहुंचा दे ओकरा घरे के माय गे चला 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 हमरा भोरे से मन में होइए कि कुछ आइ घटना घटते घट गेलै कत लगलै कोन हॉस्पिटल हॉस्पिटल में कहै छलै हमर घर वाला लऽ गेल छियै गे माय गे कत लगलै कत अब हे हमरा की मालूम फोन कर लिया जा ना ओनरे ये माय अहाँ घरे रहू बुझलियै अहाँ नहीं जाओ अहाँ जाए तो घर द्वार में के देखता है ये दीदी चलो ना हाँ हमरा जरे हे कनिया हम जैतियो लेकिन है हमरा घर भैंसी सब सब ओने पड़ले अब तू जा हमर घर वाला गेल छो जा कनिया जा हम जाइ छी माय हमर बेटी नीमन हमरा फोन करिया ये दैया के हमरा पोती के केना हाथ टूट गेलै नहीं घबराओ नहीं घबराओ सब ठीक भ जतै हमर घर वाला पहुंचल है हमहूँ चलि जैती ने आब घर केना छोड़ि दियै अहाँ केना चलि जाबै घर सुन रहत जा हम जाइ छी जा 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 रे मन तऽ हमरा केना ने केना भऽ गेलै गे दैया गे दैया गे हम कहै चली गे पोती नहीं जो रौदाय कोन काल लागि गेलै गे दैया गे केना होतै हमर पोती हो भगवान केना टूटि गेलै अब हम देखबो न करलियै गे दैया गे दैया डॉक्टर साहब खाली देखियौ एकरा चल भीतरी आराम से केना बेटी है केना भए गेल कथी रुपचनमा के बेटी है साइकिल पर से गिर जाओ हाथ तोड़ लेने है हाथ तोड़ि लेने है? हाथे ने सीधा होई अच्छा ठीक चुप कोई बात नहीं कोई ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। हाँ, ठीक भऽ जेतै, नहि कोनो बात। डॉक्टर साहब कनि बढ़िया छिका देख ए, ठीक है हम देख दै छी ठीक भऽ जेतै हाँ डॉक्टर साहब देख दियौ मतार बाप के फोन कऽ देने छियै हम चुप ना जोन हक ना साइकिल धक साइकिल लई डॉक्टर साहब टन टन अबै लड्डू जी पकड़ू पकड़ू तका पकड़ू लड्डू जी पकड़ू दही ना बनी हो लू आराम से आराम तो भोग करै छै आराम से हैया वाला माता पिता मेडिकल नहीं है श्याम सर डॉक्टर साहब ले आवा ओकर दुकान तऽ अहिल होते होते हम आइली हाँ बौआ कान ना आराम आराम से बांध दै छियै हाँ, ठीक भऽ जेतै की हाँ हाँ नहि कानू ठीक भऽ जेतै आराम आराम से बांध। हाँ डॉक्टर साहब आराम आराम बनियो गर्दन तक बनियो बड़ लुच लुच रही करैत बुझलियै डॉक्टर साहब आ एकरा ठीक भऽ जाइ तऽ हमरो कनि एगो दवाइ देब they them they them रुकू ना अहूँके दे देम दुइये दिन पर बचा गिरौ धऽ कऽ कुछो कहै छी तऽ नहि पचैए डॉक्टर साहब भऽ गेलै कनिया कनिया चुप बन देखियौ ओहि साइड चलि जाइ हॉस्पिटल में नहीं करऽ पड़ी कनिया चुप न कन बेसी बेसी टूट गेलै डॉक्टर साहब आराम से बाबा कोई चली साइकिल नहीं ले नहीं ले का विशेष नहीं है कहीं क्या करे के भऽ गेल है के करे का कोना तब बेटी खाइत ठीक भऽ जेतै ना आराम से बेसी तऽ नहि टूटल बेसी तऽ नहि टूटल नहि ना बेसी नहि गाँवमे ठीक भऽ जायत कनि तोर में के हड्डी है ने से कनि सरक गेल पैसा के देते एकर पैसा वो पैसा देबऽ वाला है लेकिन पैसा हम ही देबै एकर बाप देतै एकर बाप ये रुतन देतै? हां। ठीक है, दवाई दै छै, खाते ठीक भ जेतै। ई खाइ पड़तै? हाँ। त कई टाइम, कई टाइम? 3 टाइम खाते। चल। उठ बेटी। चल कनिया, पकड़ ल। के कोन दुख हमरा बेटी के भ गेल, नजर लाग गेल, के अलकट सबके साइकिल नहीं कीन लेलकै त चल। डॉक्टर साहब, देब अखन दवाई कि हम बाद में आए? ले जाओ ना खुनते, ले जाओ। दया दियो, दया दियो, बाद में दूध के पैसा झरबै ने त दऽ देब पैसा। जीवन जल दऽ दू ने तोरी के, हम ई नहि खाइ छी, हमरा उल्टी भऽ जाइ। जीवन जल जो हमरा पेट झरैत रहैया दिन में 4 बार। केना केना पियऽ पड़तै एकरा? पानी में घोल के, 1 लीटर पानी में घोल के पी ले। दूध में? पानी में, दूध में नहीं। हमरा घर अलगर जा दूध हेतै दुआरे दूधो में घोरि सकै नहीं, छियै। दूध से लगभग पानी होतै। होतै डॉक्टर साहब, एम्बुलेंस एलै गई। गे दैया, गे दैया, गे हमर पोती केना होतै गे दैया, ना सुताइया ना हँसाइया, खाली कनाइया बा, केना हमर पोती होतै? रे बेटा रे, रे सुन ना रे। अरे बा कैला करै छ तू फेर? अरे हमरा पोती के हाथ टूट गेल रे। छमकी गया कता? कह चले चलो बे चले, कोन दू नाम केना न केना गिर पड़लै अरे। कता छोरी, कता? रे हॉस्पिटल में लग गेलै अरे, रे कनिया गेलै वो दौड़ल रे। के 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 केकरा हॉस्पिटल में लगल हुआ? हमरा नहीं मालूम बाबा। बेसी तोड़ लेना है। चुप ना, चुप ना, चुप ना, नहीं कान ना, चुप चुप। ओ राम केना चुप रे, हमर पोती होइत छी। जाइ छी हम, देखै छी कथी भेल, देखै छी, देखै छी, देखै छी, शांत रह। कतौ कानू नहीं होते हमर पोती, गे पोती, गे पोती दुखाई जाओ। नहीं दुखाय है के, चुप ना बुढ़िया। गे पोती, एना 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 हाथ कर ना। के चुप ना बुढ़िया, भमर लगू मुँह हम भोकरते के भोकरते रह जाई। हमरा दुखाय त हम कनबे नहीं कर छई, झूठे के भोक रही। के का नजर लाग गेल हमरा पोती के, हे भगवान, कला तोड़ देला हमरा पोती के। कोन छी धिया पुता के आरो हे होरू कर छियै? कनिया कत पटक देलकै ओए भूत प्रेत रहे। आब से हम की जान गेलियै, उ भैया लऽ के गेल छलै सुक्तिपुर वाली के घर वाला। भूत प्रेत पटक देतै कि साइकिल पटक लकै? काय चलियो साइकिल नहीं चलो पोती, आ साइकिल काल भ गेलु ना। चुप, काल ताल कथू नहीं भेले, जो चुपचाप साइकिल लऽ के आ गो। कतौ साइकिल? वनी वैया वैया। हम नहीं जब साइकिल ताइकिल छोड़ दे साइकिल के। नहीं केना जेबी चला भैया साइकिल? हम जाइ छी अपने लाबऽ। देखी देखी, बैठ ना, बैठ ना, आनि दै छी साइकिल, बैठ, चल घर में पे अथी करे के है। नहीं गिनते लाग, हम गिनते हकबै। अखन ते हकबे, पहिले हाथ ठीक कर ना ले। ठीक होतै तब हकबी साइकिल, पहिले लऽ के आ ना, हमरा नजर में रहती तब। बाप करे बस, साइकिल के धक्का दवाई खाइए, मलहम लगाइए, वही के फेर से पट्टी करिए, बुझले? दवाई हुई है बड़का, लाबै छी रुक, आनि दै छौ, चल ताले घर में चल खोगा। हम तऽ आई रहबै। खाली साइकिल के देखबे तऽ कथी, हमर साइकिल जान ही। बाप रे बाप। दीदिया गई साइकिल अंगना में कथे चल आलै, फिर त ना तो कह देल के की आय आय आय। कथी है? घर में छियै? हां। ई साइकिल अंगना में केना चल आलै? केना के चलि एलियै? गोर गुड़का के लैली। कह देलको ओकर फुट्टा पैसा फिरता। केना के फिरता कऽ देतै? अपने मने फिरता कऽ देतै? उनके 10,000 रुपया लागि गेलै सर के। आ ये बेसी टूटि गेलै से? ए पूरा एना है गेलै काम से। बड़ छम छम करै छलै छमकी, बढ़िया भेलै। तहु बड़ छम छम रहै छ करैत, एक दिना तोरो गोर हाथ टूटतौ। भक टाटी वाला बोलबे कर छै त कनी नीक बोली बोल ना, जे हमरा नीक लागत हंसी लागत। बच्चा गिरो धऽ कऽ विशेष नहि हंस, दाँत उगि जेतौ। फोन लगबे ऊँट जिका, ऊँट के बच्चा जिका लगबे। बंठा अपना झरकल जा से ने कहै छी। हमरा बंठा नहि कह, एना मारबौ डंटा डंटा। उठा के लऽ आयल गा। कहै छी। दसी साक। के साइकिल उठा के ऐसा। देखी तऽ अब ओहि से लऽ एलियै, देखलियै गिरल पड़ल, धऽ देलियै, हले हले बौआ के लऽ कऽ भगलियै। कैला भगलै या? कैला साइकिल लऽ कऽ भगलै से हमरा कहू तऽ? आ वही छोड़ देती त कोई ल जीतो ताहि दुआरे उठा के ल एलियो ह कोई ल जीते ल जीते ई केला भिड़ल के हमरा साइकिल में पैसा गिनने छियै 20 गो हजार सुन बाजार खसुआ निक लागे है दौड़ल जाइ छै कुछो भ जाइ केकरो त देखी साइकिल के नाम झगड़ा करे लागी त करतै ना आय ओइ साइकिल के 20000 रुपया दाम है आय आ ककरो लाज नहीं भेलै से 20000 रुपया लेल के हमरा घर वाला से साइकिल के अच्छा ठीक है हे सुखदीपुर वाली चुप रह पैसा लेने थी ना देबा ये क्या चुप रह है हे सुना ना ये भला के तो जमाने ना है ओन देही नहीं भेले त काम देले त से नहीं देखे है ऊ नहीं देखी तो भगवान देखे ना हम की कहै छै ओहने छोड़ दितियै हाँ। त मरि जीतै एकरा कोन गम है सौतेली माता रहे ना तै दुआरे हाँ ये सही बात कहै छी सौतेली है ना माया दरे के अति के ना कर्म जरी के हाँ से है आ कैला पीतो आ गेलै ने देखै छी जानो से बढ़ के उ साइकिल है जान बचा देले से नहीं देखे है गई वही लागी नहीं पिता कहिए एलौ कथी ला कबार में कते रही लगै ने 500 रुपया ई साइकिल के नहीं रही लगै ने कथी करियो तोरा दियो कि कन्या के दऽ दिया ए नीला कनिया के दै छी पापा मोबाइल खदिया मोबाइल नहीं मोबाइल जो रे दो दही ना मोबाइल चुप ना साइकिल देले तऽ साइकिल लऽ के हाथ तोड़ लके मोबाइल देबै तऽ आँखि खराब करते वही हाथे चलतै साइकिल नहीं चला होतै एहि हाथे चलतै नहीं होतै आँखि खराब दही ना चुप ले तू बेसी मन नहीं बराबी रे एक तऽ साइकिल नहीं चला होइ छै मोबाइल नहीं चलतै मोबाइल कथी लऽ के चलेतै हाथ लऽ के एगो हाथ है हमरा लग नहीं ताको ना घुमैर के एगो हाथ है ना तो वो हाथ टूटते वो हाथ टूटते एकर। मोबाइल में दाना सुगा पोती के कहीं के देर देख कर देबी ना हाँ जो जो बैठ के देख जो जा धर राबर राबर धर ना धरे छियो धर हेला ये तो कन्या के दे छी दुनू के दे छी आधा आधा नहीं तो कहते वो हमरा नहीं देलक ओ बुढ़िया के दे देलकै पूरा तऽ हम घर चलबै छी ने ओकर मन बहसतौ नहि जो हाँ जो पितो तऽ पितो हमरा पिताइ से नहि डर लगैया तोरा हाथ में खाली पैसा पड़े के चाही हाँ सब चीज जोड़े छी हम सब खेल दाय के ना भौ जाय के ई लो हाँ भैगनी मामा हमर हाथ टूट गेलै तू अयबो नहि कैला हमरा देख के कथी कहलक हा? हाथ टूट गेलै हाँ मामा ओ साइकिल नहि रहलक कीन देने ओहि साइकिल लऽ कऽ हाथ टूटि गेलै हो बाबू हो बाबू गई हमर बाबू अखनी ठीक छ ने ठीक छ ने पूरा नहीं मामा नहीं छी ठीक बहुते दुखाई हाथ कथू नहीं करे अब यार तू आबो ना जल्दी मामा तू टेंशन नहीं ले टेंशन नहीं ले बस हम आधा घंटा में तोरा ला हाजिर रहबो भगनी तोरा नजर के सामने राख त फोन बाप रे बा केना भ गेलै जुलूम भ गेलै ई तऽ यार कते रौद लगी है जाइ छी घरे में मोबाइल देखबै my ये my हाँ अतै देखियो साइकिल के कथी करू घर में धराब आ कि बेच दू कनिया बेचे वाला बात नहीं कर न तो तोरा बेच देतो हमर पोती त कथी करू धऽ दै छियै केरा के जड़ में अपन सड़ित रहतै नहीं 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 सरबो करती तो तोरा नहीं छोड़तो बर ओतऽ नहीं धरा हमरा वाला रूम में धऽ दह धऽ तऽ देबै आ एहि पर छरपा छरपी कऽ के जे हाथ गोड़ के फेरऽ जे कुछो कऽ लेतै तब नहीं छरपतै हम झाँपि देबै धुर, सबके जे मन से कर ए सबके पीते लहरै छो आब ओकर बात करू कि तोहर बात करू उ छौरी कहि के गेलै से हमरा नजर में रह के चाही तऽ हम कथी करू सार केहन ई हमर जीजा आ दीदी हमर भैगनी के हाथ टूट गेला फोन तक नहीं कैलक ए कतऽ एम्हर अभी छी अभी छी आदि अभी अभी मूड गरम हुआ हमार ओ सार करी के बाद खेल छल पोखरी पर ओकरा नहीं पिटबह नहीं नहीं अभी टाइम नहीं है अखिन तक तू जो कह दी तैयारी भ कर अर्जुन अभी ओकरा भगनी ला से तब तोरा धोतो तोरा कत का छल तू मारबह त तोरो मारतो उ उ करी के बा कोकबा हाँ ठीक है के यही फरिया लिया हौ अखिन त फरियाला न ओ अकेले छली पोखरी पर बैठल चल ना हम जोर दै छियो कहै छी सार अखिन त हमर मूड सही नहीं है चल जो फेरू हम थोपिया देबो चल ना माय गई। चला ना तू सार हमर जर होबे रे। अर्जुन अकेले काफी है, सार के घर से उठा लेबै। बच्चा खसौ जइया तोरा नीक बात कहछौ त हमरा पीठी लग जाओ। सर तू कहीं हमरा गलत टाइम में भाग जो, भाग जो। सार जर या भैया हमरा हमरा भगिनी के हाथ टूटल से टेंशन से माथा फटिया। अब उ सर हमरा भौजी के गाल छुई है नहीं, सार के गाल कथे अब तो गोर छुए भी हम अपन, हम अपन भौजी के वो थूक चटा कर मार तो 10 गर्दा मारबै। कैला बजाई करी है कथी भेल एकरा? याय बुझे छली, बुझे छली सार बेटी तोरा रहाय वाला नहीं बिना टकले। कथी कथी कहै छै? कतऽ जाइ छियै? एनिया ने कहै छियौ। कतऽ जाइ छी? नहि जाइ छी। सब दिन, सब दिन पिटियल लगे, पिटियल। जन्मा देने हमरा ई है। सार बेटी के एक दिन इनकाउंटर कऽ के गाड़ देबू जमीन कुछ तर। बने कर जाइ छै से। होइ छै क्या, होइ छै क्या? खाली घर में तू रह, घर के बात जान, बाहर के बात नहीं। मैं फरिया लेगा बाहर में, अभी हम बहुत टेंशन में हैं। चरसा फाड़ देंगे। कहू ना अर्जुन। फिर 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 बतलाव में तुझे। जो बल खस जो हमरा अकेला बक बक करबे तू। तू जाइ छै तोर बेग धरे घर में त अपन कतौ जो, बुझली ना? अब ये गलत तू बड़का द दे। याय बदल खसा कहे क्या 10 मिनट पर उड़ै है के उड़ानी लाग गेलै कते पर उड़ै होते आ लखा वाला के मोर बनी करी की जाने गेलिए। कनिया, कनिया। कथी? छमकी कत गेलो? नहीं देखै छियो। मोबाइल बड़ मंगा दै छी मोबाइल, आरो मंगा न दियौ टाप है। जखनी से मोबाइल मिले तखनी से खैनो ना है। आय नहीं खैले हो। यदि आया आया लो। गेला हम मोबाइल। कथी भेल पोती? कहाँ कतौ भेल यो? आ गई मोबाइल के पूरा गरम क देने छी। देखी दादी केना बजी है। गरम क देने छी मोबाइल के? नहीं, ओहने भ गेलै अपने मने गरम। कथू निकल को मोबाइल? छौड़ा बजबे कर छै, तू नहीं बेसी जोर से बजो छौड़ी पर, न त ठीक नहीं होतो। सब कर कर झरझर कर के हमरा पोती के हाथ तोड़ देला, आ तब एनाहिते बात कहते है। हम ही सब तोड़बा देलिए, तोड़ देलिए हम ही सब जाके, हम ही गिरा देलिए अतना हमर, बुझले कि नहीं? मन बढ़बे छोट वाला के जम। हे रूपचंद मा बहू, बेसी आँख नहीं देखो न त आँख निकाल ले। नीक बात अहाँ के कहिया नीक लगैया? गे कैला तू त झगड़ा कर छी। गे बेटी हम कैला झगड़ा करबा? चुप, तू त झगड़ा कर छी, के करी झगड़ा? हो न तोरा सबके मुंह ठोर बड़ चिकन हो ने, ऊपर वाला सब देख ली। बाप रे बाप, छम छम कर जा पोतिया के बैठा गांव से खाबा नहीं खइबे। भूख लागल है, लोल सुखल है। भागना। देखी न पानी पीबा। भागना। के भूख लागल होता? नहीं लागल जो ना। त सुत रह जा। सुती छी जो। हाँ, त ले। के हमरा ते एने निक लगी है, हमरा तो पढ़ू नहीं जाए पड़तै। जया ठीक होतै तैयो नहीं जबे, कनिका कनिका बहाना मार। अरे कवन करानमा पियावा गइल देशवा, आइले विदेशवा से कइले सपनामा, सपनामा देख। मना सुखा देबै, आबै छी कनि हम। कतऽ जाइ छी तो गाय? काम से जाइ छी कनिका, अबै छी। ये दैया कैला एना ढील डाल पेन में पेनने छी गे? कोनो मेला ठेला तऽ नहि है, कतऽ जाइ छी? जाइ छी दोसर मर्दबा खोज लै लागी। कथी कहली है? टोटी वाला कहि के न तऽ जाइ छी मशीन पर कपड़ा लऽ के। ए करे छै कर फुट्टा तऽ कथी करू, घर में बैठले रहै छी। सोचलियै सिलाई मशीन सीख लेब, कोनो कपड़ा लत्ता धैल रहै घर में तऽ अपन सियब अपने हाथे, एगो मशीन कीन देब। ए तऽ पहिने जाइ छी सीख। हाँ सीख। अच्छा तऽ बड़ नीक, डिसिप्लिन में रहिए जो बुझ छौ। डिसिप्लिन में? हाँ। प्लेन में रहबै। बढ़िया जी कह रही है से कहलियौ हँ। कथी है? जब माय के कथी कथी पर चल। माय के। हम कहै छियै, कोन सर पर हमरा लगा कर जाब? सर, सर पर हा छियै। कोन चीज सर पर हा? कि सर तू छै? ए, कथी भेलो? कैला पिता गेलै ओते? कैला पिता गेलियै? हाँ, ओना नहीं गरियो, अभी न भेलो कथी से कह ना हमरा। ये साले ठिका ले लिया है मेरा भगनी का, कुछ भी होगा बाल भी बाका होगा हाँ। तो मुझे कॉल करेगा। साला उधर मेरा भगनी का पूरा हाथ टूट गया, अब एक भी खबर नहीं आया इधर नहीं रे से। सर है हम ही उठा पुठा के लगल हॉस्पिटल। हां रे भाई गलती से नहीं जान के नहीं तोरा कहने हो कोनो बात आ केना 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 के तोरा भगनी के हाथ उत जोर जार के ठीक करो कि कथी कर देने के आरो तोड़ देने हो पूछी ना बढ़िया जी का प्लास्टर कर लके हमरा आँख के सोझा में। अरे करना कहीं कानू ना सार बढ़िया लेखा प्लास्टर जे नहीं रहलू कइने भेल है की तो सार तोरा देह पर प्लास्टर आ ढलाई करबो से बात रे रे सुन हमरा जरा तू बतियाई छले है फोन में तो तोरा सब बात कहै छल कि नहीं भगिनी के दिया। हां से त कहै छले आ तब हमर नंबर तू ब्लॉक कर देले। छोड़ नो बात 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 बाद में बतियाब हमरा भगिनी के बेसी सीरियस भ गेल। हां जो हमरा फोन करिए ब्लॉक पे से हटै है नंबर कहला ब्लॉक में सट देबो तू यही केला लगौली बोलू केना केना जोड़ देना होतै बढ़िया जी का प्लास्टर कर रही डॉक्टर साहब। अच्छा तू केना ने बड़ाई करबही ओ छोड़ के तो डर से तो प्राण छूटी है। वैसा विषय तोरा प्राण छूटी सौतीन के बेटी मारबो दुइया पहिना सोच क देबो तो प्राण छूटत ना भाई लागी ओकरा तो फुसला कर हम कभी खबर कहलिए ने बाबू से जो चुपचाप जल्दी आइए जे कह दै छी रूपचन मां कॉफी है आई ओकर घर वाली बुधियार नहीं से कत निक मानदान करे है ओ छोरी के आई सर है हुर फेर केना आबि के हमरा हुराइट देलक। हां हम कहै छी के चै देले बस जर गिरौ हमर पोती जे कहतै से कह देबै। कल के कचौड़ी खा तुरंत टमाटर सान के जाइ छी चाम नहीं करबै अब तो पिसा गेल यार ओकरा पीस छी ऑर्डर पर ऑर्डर सब दैत रही। दादी गई दिया धागा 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 पोती ये हमर पोती के हाथो टूटल है तो सब काम करैत रही। आप कथु आप कथु हां यार आप छनबै तेल गरम करियो बा ये टूटला बा हाथ नहीं डोला ना तू छोड़ दे ना हम छनबै ना। गे बेटी तू बैठ ना आराम से हम सब करते छी नै। या तू बैठ आराम से हम नहीं बैठू आराम से हमर हाथ टूटल त कथि हम लूट भ गेलियै। दादी हम 10 गो 10 गो 10 गो 20 गो खै बाबू बाबू एकटा हाथ चलबी एकटा हाथ पूरा पट्टी गेल है। जल्दी जल्दी पंखा जल्दी जल्दी। हां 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 जल्दी जल्दी। हां भाई हां मामा या पूरी करा ठीक हो दुखाई मामा यो एते दर्द सह पड़ी एत बेटा में। बाबू छोड़ू ना जे बात बीत गेलै से केना के छोड़ू बच्चा के देखियो त भाई रे एगो और साइकिल किन दही तब नहीं कुछ होता। कथी कहलिएगा साइकिल से ओना भागले। हां से बात हम बुझै छियै साइकिल से भेलैया लेकिन तोरा सबके बोली से तोरा सबके नजर से कथी ओकर नजर लगलैया सब हाथ टूटलैया जोया से सबसे बेसी आई बुढ़िया के। बाबू एहन बात नहीं बाजू। अच्छा पुआ एहन बात नहीं बाजू अहाँ कतऽ रहै छियै बच्चा के ध्यान तक ता नहीं करै छियै। हम रोकलियै ई बात नहीं बुझल का चलि गेलै। हम बुझै छियै या रोक टोक नहीं है हमरा ल रहैया भगनी तक ढंग से रहैया आ या कोनो ढंग आ बेढंग से नहीं रहैया तो लाना जाही अपने घर ढंग से रखियहिन। एगो इहे है बेटी दुलार से मातल है। गे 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 ओते जोर से नहीं बात बुझली है तोरा और के मने हो आई हाथ टूटले है काल टांग टूटे लूल्हा लांगर बना दू आ घर में राज करू आराम। हम त घर हमर त राज तो करबे का आय देखली है देखै बदला देखली देखली करी चाहे you भगनी ठीके है हम तो ले हाथ के हमरा रहते हमरा भगनी के आप कुछो नहीं होय वाला है। बच्ची ने के कहले मुंह में लड्डू धइल हौ कथी बस्ती गई हमर मामा से कथी छियै चल गे पोती मामा के कहे ना पूरी छानै छी खा के तब जतै आराम करतै। जे से में लागि गेली हम जैसे में लागि गेली पूरी खाओ अहाँ यहाँ के पुतोह आ बेटा सब हम नहीं खाए वाला छी पूरी आ पारा खैबे भगनी हम नहीं खैबे जमा या तोरे ऑर्डर पर त बनी आ हम नहीं खैबे रखले बुझा के दूर का छोट के जान के काल कर हम बिगाड़ के दूर कर छियै त तू है बिगाड़ छै त हम बिगाड़ छियै मार ले दे साथ बेटी मार दे हमरा भगनी के हमरा भगनी के जहां कथी कथी केना जमान कराइ लिया मार हम कर छी हम हमरा माई पर हाथ उठा त कह दे छियै चुपचाप निकाल अपने भगनी के कथी कह दे छै चाचा भगनी कपड़ा ला ई फालतू आदमी सब जोरे हम मुंह नहीं लगाते हैं। जन्मा देलिया आय तू है पाइप बस के कह देलिया हम तो फालतू छी ता तोरो साइकिल मान लियौ तऽ माया तारा कतऽ से हतौ? बाबू केहन बात सब बजै छी? हम ठीके बात कहै छी। कथी केहन बात करै छी? जे सच है से हम बजै छी। वहाँ सब पुरिया पारा। My God, रे रे रे, चल भगिनी चल। हमरा घर आदि से टपियन दुनू मामा भगिनी से कहि देलियो। देखी देखी, हम दासा कह देलकै। चौथा घर मांगे छी ओकरा। हम ओकरा मानै छी कि हम पोती के मानै छी? त पोतिया के घर में त करबी है असंकार करबी है। जेना जेना कहे तरह तरह कहने जाइ छी। हम किया ने गेली? हमर बात एक मिनट में काटि देतै। अहाँ के बात कटे है, उ त अहाँ के एक मिनट में बेच देत, तेहन बच्चा है। अब ई सब ला जा, हमरा बुते कुछो नहीं होतो। कैला नहीं होती कुछ? उ चल गेल त कोई नहीं खाए वाला, हमर घर वाला खते आते काम करके उ खते। लाओ, हम ठोकी छियन वहां कहाँ दुनी नहीं खपते। उ चल जाती ना त सब भूखे पेट रहू, बुझली? हम त खाए भर मन खाए, चाहे लोग सब तेली कहे चाहे मोतेली कहे। चल ओते सबके घर में न लंका लग के कथी तक छी नहीं आते। आब फेंक दिया, लू फेंक दे छी, ला फेंक दे। कैला फेंकै छ? त ठोकू ना, तरकारी करब कि ई करू? हर हर खट खट के घर बनेंगे। हर हर खट खट उ कोढ़ीबा आके कहाँ से हमरा घर में हर हर खट खट कऽ दैया। किया नहीं गेली? खुशियाली रहैया तहाँ से दुखियाली ढुका दैया। कोढ़ी फूट जतरी ओकरा। आइ दिन के बाद नहीं आई है भगिनी, तू हमरे लब रहिए जे भरब जे। ए ए ए ए, रे सार, ए रे सार, जुलफी ना रे, कहाँ जाइ छै तू बेटी? कतऽ जइबू? मामा घर जाइ छियै। की बात रे सार? आय की बात? रे भाई, रे सार, कैला लऽ जाइ छी ओकरा सार? हाथ गोर सही नहीं के? तऽ हाथ गोर सही नहीं तऽ तू सार सही कर देने छी घर में? आय तऽ कथी घर में सही नहीं हुआ? सही होइ है रे सार। तू कथी हमरा बेवकूफ समझै छै? रे सार, कैला ओना करै छै रे भाई सार? काल्हि ओकरा मरहम पट्टी करबा लऽ जाय पड़ती हॉस्पिटल। कुछो नहीं करबा पड़तै। जे करबा पड़तै ओकर मामा अभी जिंदा है, कराएगा। सार सब तू सब हमरा भगनी के मार के राखि देबे। चल भाई। सार, रे सार, ओना बढ़िया से दर दवाई नहीं होते, लूल नागर भऽ जेतै सार। ई सार लूल नांगर बनबा के तऽ तोहर सबके सोचू रे सार। गे बेटी गे, दवाई गोटी तोरा नहीं देलको? नहीं कह देलको सब कुछो? तऽ कह दल हो, लेकिन हमरा हाथ दुखे तऽ क्यों नहीं आबै छौ? झूठ बजते बताइए बचाइए तो बेटा। रे सार रे, तऽ हाथ कनिका कनिका केकरा नहीं दुखेतै? दुखाई कहाँ दुन हमरा लड़ रहते, केना दुखाई हमहूँ देख लै छी। चल फेंक ले चल। फालतू आदमी सब लड़ने रहेगा। सार फालतू छी हम सब, हम सब फालतू छी रे सार। जो लऽ जाइ सार। कतऽ छियै? पलरल उठू ना। 2-3 हजार रुपया दू हमरा। 2-3 हजार कैला? छमकी के लऽ गेली ओकर मामा अपना गाम, तऽ ओकरा ला हाथ पर ढोआ नहीं अखन। तऽ हमरा कहल कि दीदी के 2-3 हजार रुपया हमरा सपोर्ट कर। कोनो जरूरी नहीं सपोर्ट तपोर्ट करके। मारबौ सब दिन के बेटी चाहे मानु से करै छै। आँय, कते मेहनत से हम पैसा कमाइ छियै, तोरा थाम ने। अब लऽ गेलै, ओहन बच्चा के हाथ टूटल है, उ लऽ गेलै तऽ करतै धरतै ने अपन। तो केना ओहि बीच में पड़ सकै? तऽ हमरा कहल कि 2000 रुपया दिए लागी, तऽ देबै कि नहीं देबै अहाँ? नहीं हमरा निकल एतऽ से सौ तीन कहीं के। देखू, देबै कि नहीं देबै अहाँ? हमरा भाई वाला बात है। हमरा फोन कर कहलकै या नहीं तऽ हमरा ब्लॉक लिस्ट में से फेर धऽ देतै। भने धऽ देतौ। भाई वाला साई वाला बात नहीं कर हमरा, जो हट यार। ये कोई नहीं ना करत रहै छी दू ना ना। भाग छौ, नहीं देबो। भागले कि नहीं भागले ऐसा? दोसर कोनो काम के लागी 500 हजार चाही तऽ कह देबो। कर फुट्टा के दूसरे काम के बहाना से मांग ले छी ढोआ। अच्छा हे, दू पैसा हमरा तालापुर वाली के पैसा हम लेने छी, 2-3 महीना पहले ले ले रहिए। कते रुपया? 1500 रुपया। तऽ एखन है दूध के पैसा धरबै ने तब ओकरा दी। पैसा पैसा वाला बात हो ने। हाँ। तऽ दीही ओकरा जो। ये तो हमरा मारे पड़ता दे बाबू। केना पड़तर देतै? तू ही बुझै छी, तू ही चिन्है छी तालापुर वाली के, हम नहि चिन्है छियै। तो यहाँ से आती फरिया वाला, यहाँ से आती मांगे लगी कि हमरा से मांगे है। तऽ हम जई तालापुर वाली होइए? नहीं, कैला? हम अपने जाबै। मौंगी मेहर वाला बात यहाँ के ले देबै ओकरा हरिया। दिमाग हमर ओते खराब नहि कर, तू अपन काम कर। नहीं देबै रुपया तऽ? नहीं, जो कमा लिहा लगै है कर्जा। तो हम ही से सुखीपुर वाली देखियो घर में केना खाना बने, केना क्या मुंह में मिले हम है अपने खाना। बना लेब जो ना। बनाई है। बेटी कहीं के बस जाय गेलो। कई बारी कहै छिकै ओकरा सबके लपेरा में नहीं पर, एना पिसा जइबे। माने सार ब्लॉक लिस्ट करने और हम कहै छी ब्लॉक लिस्ट कऽ दो। चाहे छी घर में के गहूम बेच देबाओ, लेकिन भाई के देबै तऽ देबै पैसा। गहूम बेचबी? हाँ। तऽ लोल थोड़बा जे। कैले से ई हमर चल नहीं जाई घर में चलते गोले से तोरा एक एगो चलता। ये पैसा दू जल्दी हमरा चाही। कोनो सामान निकाल तो सौतीन के बेटी थुथना ने झाड़ देलू तऽ फोन कऽ के लागी कनी घर से कनी टांग आगा कर के भऽ गेलै काका भऽ गेलै भऽ गेलै कनि नीकसँ कऽ दौथ एकदम नीके रहतै हँ और लखवा वाला नहीं कऽ दी कथू नहीं खाली भगनिए में लागल है, कि जाने गेलै कखनो अयतै से नहीं जान के अर्जुन माने घरे से कहाँ है घरे उ एक मिनट घरे रही से काका वहाँ तऽ चलि गेलै अर्जुन राम राम काका काका राम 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 चमकी चमकी आइ गे पाऊ खाब देखाय नहि ओकर हाथ में प्लास्टर भेलै प्लास्टर तोरा बाप के मूड़ी हुए में साइट देने कथी भेलै केना के भेलै यौ चिपना केना के भेलै नहीं भेलै या जो पहिने एकरा घर में आराम करा फिर दुखा जा खाली आइए जब बुझलिए हमरा हाथ टूट गेल ह तऽ कैला एलियै एतऽ मामा देखो ना केना बोजी हो कथी कहियो गए कैसे हाथ को टूट गेल त कैला लियो कैला अइले नहीं उ कैला अइले देखा दियो कैला उ हम अइले कहलिए हाथ टूट गेल तऽ अपना घर रहती नहीं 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 देखा दियो कैला अइले पल रहती तऽ बढ़िया रहती नहीं वेदर मुंह कान फोड़ फाड़ के रौदा में चीर के सुखेला धऽ ए हम छोड़ देबे अरे गे केना को या आई अर्जुन जा हम क्या आबैया रहबै बेटी के ला न गई चार साला न फाड़ दिया तऽ हम कहाँ कथू कहै छी ये यहाँ कहै छी कथू ना या कहै छी बहुते कुछ कहाँ कथू कहलियै पढ़ाई लिखाई नहीं हबा ई हाथ ना झूली हबा तऽ केना करहबी अइला गई सार के बेटी तोरा झुला देबो हम हाँ ले मार ले तू मारी पड़ा मार रे मार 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 ले मारे से पहिने ये बे करे लगे छै मामा छोड़ दो ना सब दिन के ने घेयर है हाँ भगिनी चल दुनू मामा भगिनी नाश्ता में पास्ता खाइ छी आ तब कोनो रास्ता घूमे जाइ छी हाँ के खाइए चियर बागल रास्ता में कोनो तोरण टूट जा भगिनी के साथ जाते हैं अब तो हाथे ये नहीं एना टेढ़ भऽ गेल है आ कोनो हम कऽ के देबी से झाड़ देबी दुनू माँ भगिनी के हम ये अर्जुन कनिका गेट ठोकवाबै छै कनिका बहरा में आउ ने ता चलि अयली ता भागेला कि नहीं अइला सा आ हुरबे तू लखा वाला कहीं के ये मामी आ ये मामी ये कथी भेल किनका कल चला दू ना हमरा पुते नहीं चली आए कल नहीं चले हाथ पुते एके गो हाथ पर हवा ना एगो हाथ में कथी भेल लखा पकड़ लेना हवा नहीं कथी भेल बोलू ना हमारा दिमाग खराब कर पर होई चलो मामी चल भी छियै ताले पियाला करै छी ताले खैसे पड़ी पूरा पानी पानी पियाला करै छी तऽ खैस पड़ी आए देख ले हमके हुम लागे छी से गनका चला दू ना तऽ का चला दू से बेसी प्यास लागल है त घरे पानी राखल है के जाओ पी लू ग मम्मी ये घर के पानी बड़ गरम है बड गरम है ठंडा पानी चला लू आ पी लू बोलो ना यार दिमाग के खराब कर लग तो है बकर बकर बजै न रही क्यों खाली खाया पिया करत रही भुखर कहीं के काम हो रहा है नहीं कोनो राखो बाबू बुझली ने के माई के के दादी दादी रहे चली त पानी मांगी जाऊं त दे चले मामी देबो नहीं करिए मामा कत चल गेलै माँ दादी हम की गए जनकपुर वाली का की छमकी ये दैया घर में नहीं कोई है कि क्या ना छमकी खाना हम देखै छी घर तो खुले घर में मर गेल कि क्या ना हाँ बौआ कोन काम है कतऽ है छमकी डॉक्टर साहब फोन करने चले श्याम जी डॉक्टरबा फोन कल छले कैला ये दैया कही कैला छौरी के हाथ टूटल है मलहम पट्टी करते तै लगी तो छौरी कहाँ है ये सही बात कहई आ टाइम पर जे नहीं मरहम पट्टी कराबो छौरी के तो हाथ कहूँ टेढ़े नहीं रही छै। कतऽ गेलु छौरी? गेलिए मामा घरे। देखी तऽ केना होतै, केकरा मलहम पट्टी करतै डॉक्टर साहब जे कहता? कनिया बज्जर गिरो धऽ कऽ कनिया कनिया करै छै। देखो ना कहै छै छौरी के बोलाब। तो करियो फोन ओकरा मामा के कि कॉल नहीं होती ओते ओकर मामा ड्रेसिंग। है ओकरा पर कथी तो आयास करै छ, मंगाबो ओकरा जल्दी जे कहि दै छी। माय करियो फोन अही, हम फोन तो नहीं करबो ओकरा। हम केना फोन करी, हमरा बुते फोने नहीं होइ छै। है कनिया फोन लगा दह न, ई बतियेतै ने। हम नहीं फोन तो लगेबी, हमरा गार बात पढ़ैया। तू लाबो न कनिया फोन लगा क, सर नहीं बात करतै कनपट्टा झुनझुना देबी हम। लाबा। हम अपने मोबाइल से फोन तो नहीं करबी, नंबर दै छी अपने कॉल। देखी तो। अच्छा तो तू अपने हमरा मोबाइल में पैसा कौड़ी नहीं हबे, नो बैलेंस वाला कर पड़ती। कर दह न वही में। तू अपने कही न कही न कहै छी कही कर दह वही में कनिया। छौरी के जबनिया जी के ग्रीसिंग नहीं करे भिजवा जेतै। मोबाइल सीधा लाग गेल ही फोन। लाग गेल है। हां तै दुआरे गुरगुरा ही की। हेलो। हां हेलो। अरे सार डमरू बेंग कुत्ता नरिया सार चिल्ली चल्ला बोला। ए सर ए मजाक बाद में करे जे बुझ जो। हैं छमकी के जत चेक करै ने छले उ डॉक्टर छले फोन करने, तू चेक करैल हो कि केना कि बच्चा ओहने है। बौआ रे कहि दै न मलहम उ सब अही जा छोड़ के चलि गेल। अरे सर कमला मलहमो पटी ने लिया देने छी सर, रंगदारी बने छै, रंगदारी झाड़ देबौ। सर बेसी बाज नहीं, की करे पड़ते नहीं करे पड़ते है हम अपने देख रहल छी। रे सर तोरा लग ओते पैसा हौ हैं जे इलाज करा लेबी तो? कथी सार ढौआ नहीं है रे सार, तोर खानदान के एक एगो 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 गिन के कीन लेबौ, ओते पैसा रखने छी केकरा ला, सब भगनी पर लुटेबै। हाँ तू साथ पारा हाई नहीं कर, फोन पर ओते नहीं बाज, सामने में आ। तोरा झखन हमरा भगनी के लागी तो हमरो झखन ओकर हाथ टेढ़ भ जेतै, अते आसान है। देबै रख फोन, दिमाग खराब। देखी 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 वो फोन काटि देलकौ। डर तो सब केना जाय दैत रहै छी ओकरा गए? आँय खेबा खर्चा नहीं हो तो कह न, हम दियौ 50 किलो चाउर। हाँ दऽ दऽ तो चाउर घटि गेलै हमरा घर में। ए चुप ना, ओहन बात बजै छ नहीं रे बौआ, से बात न है बुझले। ओकर मामा बड रार है, लऽ के भागि जाइ छै मारि कऽ कऽ। ये मारि कऽ कऽ लऽ के भऽ गेल। हाँ। सर के हाथ बनबै आ दुनू गोर बनबै आ कतऽ फेकबै सर के पतो नहीं चलत। लेकिन एगो बात कहै छियौ, ओहि छौरी के नहीं छोड़बे, छोड़बी तऽ लोक सब टोल समाज के लोक कथी कहतै? हैं रे हम छोड़ै छियै कि मारि करऽ लगै छियै आ सीधे लै छियै आ भागि जाइ छै। लाउ मोबाइल। आ केहन है उ सर जे छमकी के ओहने छोड़ देती, एहने हाथ रहते जिंदगी भर, एहने हाथ रहते नहीं ठीक करे। कतबा कह देबे ओ छमका छमकी के नहीं तो यो बदनाम रहबे हम ही, कथी सौते लिए त नहीं देख चाहै। हां से त कहत कनिया कहत। चुप रे तू, अइले फैसला कर। कोई त नहीं कहै है लेकिन घरे के लोग जरूर कहि दी। देखी तू जो सब चीज हम निमन जइबे करब कि नीक बात कहै छी त कौटे लगे है बुढ़िया। रे तम कथी करिए पोती ला त हमरा दू दू छाती होइया बा, तो किया नहीं गेली हमरा दिल के बात कते हमरा छाती फटे आबा से। चुप चुप नहीं कह, अबै हु त बड़ नीक हम छमकी के लगे अबै हु त बड़ नीक, आ नहीं होते त हम अपने पुंगबै ओकरा। आ जो बुआ हमरा पोती के आनि दिए। पोती के हमरा टूटल है, अटगारी का चली गया दादी दुखाई हवा के अब जे जानते तो ताय मुंह के खिया दे चलिया। मामा अभी मामा के कभी तो मामी के फिर मार। कथी कर छे भांजी? नहीं कथू मामा। नहीं कथू? घर में बैठा गना कैला बाहर बैठल छ? घर में नहीं निकलोगी है। कथी भेलो? कैला मुंह लटकल हो? कहाँ मुंह लटकल है, ई दुखा ही कल चला लेली तो। देखी तो टूटल हाथ लके कहूँ कल चलेते दिमाग नहीं भगनी। मामी ये कल चला दे तो नहीं चला देल की। कथी? नहीं कथू नहीं कथू। देखी तो अखिन ते कल मामी कल नहीं चला देलक, नहीं चला देलकू तो पानियो नहीं पीला है के है। कतऽ हो मामी कतऽ? अंगना में गहूम लारी है। ए गहूम लारी है तो काम कर छल तो अपने से केला नहीं पी लेला है? अपने से गेलिया चलाबा तो ई दुखाई लग लिया, नहीं चलबा भेले तो मामी के कहलिए तो नहीं चला देलकिया। से कहल को ठीक है गहूम लारी है तो निकाल टेंशन निकाला आब हम ओकला लारी छी। मामा वाली छोड़ दो ना। ए एनहरिया तो बाहर कहाँ नहीं कुछ कर छी फिर समझाबऽ नहीं पड़तै। गई निकालबे कि नहीं? कथी भेल? के दैया मामा तो बहुते खिसिया गेले, खाली हम लेला झगड़ा होई। गई निकालबे कि नहीं? कथी भेल? सुन कथी हमर भगिनी कहल को कल चला दियाला। हाँ गहूम लारे छलिए। तो कथी भेले? गहूम लारे से नहीं चला देलिए हम। तो नहीं नहीं लड़ेलुआ भ गेलिया। ए भ गेलौ। मैं के प्यासे को पानी पिलाया जाता है। नहीं जाता। सार बेटी तोहर राज चली लगे राज चली हो तोहर हाथ जे टूट जेतौ तो तोरा कुछो नहीं हो तो करा तो हम कका नहीं देबौ। बजत है मरकी वाला कहीं के तोरे हाथ टूटतो हमर हाथ नहीं टूटते वन बात साफ ले। एग्जांपल कहलुआ सार बेटी समझाबला तो ओकरा हम पानी नहीं देलिया, ओकरा कहले घर में का पानी पीओ तो नहीं पिलाओ घर में का पानी। हां गे भगिनी कहल कुआ कहल की आ लेकिन बहुत गरम छलैया। गई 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 my पानी पीता तू पी छी गरम पानी आ तोहर नाना पीऊ गरम पानी या तोहर बाऊ आ कोनो खानदान में आदमी एहन गर्मी में लोग आइस जमा जमा के पानी पी है अपन कल त ऑलरेडी ठंडा पानी दे है त ठंडा पानी नहीं दे चला के गरम पानी देते। दियो ना ओकरा ओहि पर ध्यान कतऽ से उड़ल मारत रहै छियै भरि दिन हमरा काम नहीं के ओइ टूटल हाथ के हम खाली देखत रहू आ निहारत रहू। अब भंगती करबी कि और भाग भाग चल भेगी घर में। मामा छोड़ दो हन एक राती धुआं ने सोहाया हमर भगिनी के एकरा। चल भगिनी तोरा हम फ्रिज में के पानी किन दे छोड़। हां जाओ ना कोको कोला पिएबे फैंटा दिउ सब पूरा फ्रिज जात कदबे कते फ्री। चल ना तोरो फ्रिज में ठुइस के सार बेटी मार देबो। अच्छा अच्छा चल ना चल ना चल ना चल ना एक दिन तोहर गत्तर गत्तर फोड़ देबो। चल भगिनी चल। लकवा वाला बीमारी वाला कोई पुट्टा कही के ई बीमारी वाला जब विदेश भगवान दिया से हे भगवान से तो हम दू के लड्डू चढ़ाइबो तब ह टुट्टी के हम जे खैबी के हटू नहीं यार। ओए तो अटले छी बते जोर से केला बाजै चा उठो ना ऐसा और तोरा एक रति माया दरेग नहीं लगे जो बेटी पर। हां हमरा नहीं लगे। अरे कथु अरे कथु हट घड़ी झरक ले हट घड़ी तब ना हमर पति भाग जाई। अब हम ही भगा दे छियै हम ही सराय दे छियै कहै छी चल जो गे चल जो एक्शन हाथ टूट जो गे टूट जो तब टूट गेलै हाथ। ओए तो शराब पे छो से लाग गेलै। कथि ओए शराब पे छो से लाग गेलै ओकरा। हम तो कहै छी मरो जाय कहिया हाथ टूटे के शराब केला देबै हम। हे बेसी मर के बात नहीं कहिया मर तो तोहर कोन खरदान आ तो मर। हमरा तो चिचियो ने बुढ़िया कह दे छियो सौतेली सब हमरा बदनाम छी आ तोरा हम बदनाम क के धरू छिड़िया दऊ पूरा। ए बड छिड़ियाबा वाला छे बराइल हमरा घर से निकाल देबो तोरा नहीं त बुझाय ताही के घर हब निकाल दे छी कहां दुनी जते सहू तते बुढ़बा खाम। कथी सहे छे? कथी सहे सब बात उतारा दैये दै छे पोती के बेलगाइये दै छे। लाज तो होबे नहीं करे हम बेलगा दे छे बार बार आबि ओकर मामा अपने ल जाही हम तो ओकरा कते माया कथी से तो हमरा त ना जानू। देखू माया अहाँ से हम झगड़ा नहीं करे चाहे छी अहूँ हमरा से झगड़ा नहीं करू। तो त झगड़ा नहीं करे चा आ तोरे तोरे सब कुछ करे चा। हम करे छी सब कुछ नेप चुबा लागुआ चक्कर में हम रहू तब तब रहिए जाए। फेरा हां फेरो कहलिए तो एक्शन। कहलिया ओ छोरी के हाथ के चेक जांच करवा लागी डॉक्टर लग साल छली फोन केना की करबै ओकरा मामा के फोन कइलकै या त थरका देलकै या मारकिन के। के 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 छले फोन केने, के छले फोन केने गा? ओकर मामा। के अत्ता से के फोन लगाने छला? हमरा मोबाइल से बतियल या नाम नहीं। डमरू। कथी गल के? कथी कथी मारकिन के बात हम नहीं बालू करैबे, हम नहीं जानै छी। नहीं होती चेक जांच? अब चेक जांच होते कि नहीं होते से हमरा की था? हम तो कहै छी ओकरा कुछो नहीं करे नहीं होते चेक जांच, बुझले? तो जो ओकरा जांच उच करा दिया ही ओइ डॉक्टर वाला। अपा हम नहीं जब ओकरा मामा करे, हमार दिमाग खराब नहीं कर। रे कैला दुनू प्राणी ओना करे छे आय, ओकर हाथ ठीक भ जतै, कतौ बियाह क के जति त निमन होते ना। कथी बाजै छी गे? बड़ नीक बाजै छी हम। तू बेसी नहीं बाज। ल गेले तो उ इलाज करेते, ओइ सार ले ढौआ नहीं है, ओकरा भाई ले ढौआ नहीं है, ओकरा भौजा ले ढौआ नहीं है, कस नहीं ढौआ। बेर बेर नाटक क के ल जतै आ बेर बेर हमी दुनू प्राणी पेराइत रहू कहाँ दुनू। कैला अहाँ टेंशन लै छी? छोड़ि दियौ, ओनाहिते तऽ बदनाम छी। छबे छी की? बेकार के टेंशन लै छी। मुँह केहन होई है? चंडाल जी। हाँ रे हमर चंडाल मुँह, तोर जुट के सत्य सबत्री छे तो। तऽ गई हम कहाँ कहै छी हम बरबनिया छी, आ तू हमरा कहाँ कहियो कहने छे तू रे बरबनिया छी, हम ओहने छी जेने तू सोचै छे। बात खत्म। बाप रे बाप, तू ही हमरा सुन के पाल देने छे, हम नहीं कतू कह देने छे बहू के, तू ही अपने लै ले छे अपने, हम नहीं कुछो कहने छे। भाग भाग निदार दा सब, कनी एको गोरा के टांग हाथ टूटला ना तब जनिया ही से की दुख के हाल होय छै, हम देखबौ तमाशा। बाप रे बा, रौदा में हम थाकि गेली। ई मरकी वाला कतऽ चलि जाय घर छोड़ के? कल के पोखरी मुहार पर जाइ छी के मगी ओहेरा में बैठल, वहुआ के लिए तऽ नहि देखै छियै। ई टाटी वाला हमरा सनका के धऽ देने हवे, मरकी धऽ लेने है। खोजते खोजते बाप रे हमरा चानी बा, हमरा रौदा से बुझाइ के ना गेला। ओ गदले के। ऐ गदले वाला बदले वाला आउ तानी। कथी कहै छै? कथी भेलौ से? ए यानी आ ना पहिले तऽ कहै छी। कथी कहै छै? कतऽ गेल छलियै? एक जुग से हम खोजै छियौ भरि टोला हम। आँय? गई ओकरा होइया गेल छल जनकपुर वाली काकी होइया, छमकी के हाथ नहीं टूट गेल है? हाँ। तो डॉक्टर साहब चले फोन करने जे जानकारी कऽ दियौ है तऽ लऽ के आउ, ओकरा ग्रीसिंग करतै फोन, ओकरा पट्टी उट्टी बंद। तऽ ग्रीसिंग करतै चाहे ड्रेसिंग करतै तही ओकर जिम्मेवारी लेने छी आ उठेने छी जिंदगी भर के। बज्जर गिरो धो कहीं के टोल समाज में छी तऽ ओतबो नहीं करियै, नंबर रहियै छोड़ि देने डॉक्टर साहेब ल। रे टाटी वाला कते दिमाग के तेज छे, अपन नंबर छोड़ देलियै डॉक्टर ल, ओकर नंबर छोड़ चाही ने तोरा। कते दिमाग लगबै छै बज्जर गिरो धो क, अब कटवा देबी भेल मन खुश। हाँ ओकरा कोनो काम में तू नहीं फंस, नहीं तो तोरे फंसा दे तोरे कर फुटा भ गेल। घर के काम धंधा पर ध्यान नहीं रहियो आ दोसर के काम लगे होल देबा चल जाय छै। जानकारी मात्र देबा गेलियै, चल पंखा में बड़ गरम लगैया दिमाग। पंखा में जाओ कहाँ ना चल जो ना घर में घास काट के लेवे से नहीं हतो, माल जानवर ना पड़ल हबो। बजर खसुआ कहीं के केहन भ गेल की जाने गेलिए। मौगी बा के हम खटैत रहू आ तू मर्दा बा के छिछियाइबे। के दैया ठंडा पानी पिए है ओकर फुट्टा कहीं के पियभी पियभी और ये हमारा 500 रुपया मांग लगे झटबे करो पैसा के बर्बादी करिए पैसा के। रति भन बनाए छे सार बेटे आय छाती फाटी देख का जा कोइला छाती पर देख का हमरा मन से पिहा सुइत का बिछाना पर छोड़ दाई ना, छोड़ दाई ना, तू जो ना घर में पीबे मामिया पानी नहीं पीबे, पीऊ ना अहाँ त्रास लागल हवे त। कनी नीक से बजी ना गई टोकनपुर वाली कैला ओना फोफियाइ छी। तो ये हम नहीं पीबे, पी मामा के गरमाइल ह पिया तू ठंडा पानी। भगिनी तू जा घर में, हम कनी बात करी छी। हेते झगड़ा नहीं करिया मामा किया? अभी तू जा ना गई टोकनपुर वाली एगो बात कहियो, हमरा दिमाग में बड़ टेंशन भ गेल है, कनिका मात्र दूर कर देना। कैला लग बड़ खसा हमारा सत्या भगला किन भगला एला सब। सुन ना कनी पैसा के जरूरी ओना नहीं करना। कथी पैसा के जरूरी? कथी घट गेल गस्या? घटले या नहीं अभी तक, सार सब धमकी दे है तो हमर भगिनी के हाथ के इलाज करेबी तो घटते। तो हम कथी करू? ताले 15-20 हजार रुपया हमरा अकाउंट में भेज दे, भगिनी के इलाज करा देबे। हमारा नहीं ढोआ। भैया वाला? भैया वाला नहीं, सठा जमा 60 गेलै। दुबई 40,000 देबौ, 30,000 दे ना। नहीं चाहिए हमरा, जे है से बहुते हमरा लागे, नहीं चाहिए। अच्छा 10,000 ताले the they. भाग के सुन ने नहीं हिता। देखी सुअर दे मुँहे कहै कले मचे the they, फिर गुस्सा हमरा नहीं दिला। कदा से दू बैंक फोड़ के दू अहाँके हम गुस्सा आबि कदा गुस्सा हमानी गुस्सा आबी। जत से दे, हमरा दिमाग में टेंशन हो, दूर करे पड़तौ त करे पड़तौ। त मोर जो टेंशन होत। कैला ओना बजै छै गए, तू नहीं साथ देबे त के साथ देती हमरा? आ ओहि बच्चा के के साथ देती कहता? ओहि बच्चा के हम नहीं साथ देबे त के देती कहता? कैला अहाँ साथ देबै, जे अहाँ कमाइ खटाएब ने त यहाँ साथ देबै। अभी तक ओकर बाप माता है ने जिंदा, ओकरा पठा दियौ घरे। इलाज त हाथ टूटल या खिनता साथ देबै कहिया? त हाथ टूटल दियौ ना साथ, हमारा नहीं ढौआ। कथी करी त छोरी के भेज दी त? हाँ हम कहै भेज दियौ, ओकरे हाथ टूटल है, कहीं हाथ के नस टूटि गेल फाटि गेल होतै तब। आरो सार के बेटी, मतलब जे ठीक होय वाला से तोरा सोचाई नहीं हो, आ अंदर में फाटि गेलै से तोरा सोचाई हो। भकबदर खसुआ, हम बात अतीत लगी नहीं, जो जे मन से कर के बुझले नहीं। हम कथी करब? कई my गई हम हो बा कहै छौ ढौआ the they, नहीं त मार मार के मार देबो हम। मारे खेबे ले मार, लेकिन ढौआ नहीं देबो तोरा हम। अपने मन नहीं देबी। नहीं देबो। कई my गई हो बा देबी। भाई भैया पठा दे, सब कथी कर छे गई? आय एक रति कनका नखरा देख ले, नखरा सब नखरा निकाल दे। चुप ना, चुप चुप चुप, खाली जाने दे, कोई जान जलल को कले मच्छे 5,000 the they. तू कछो झगड़ा नहीं करबे, केना कर लगला? झगड़ा नहीं के लिए भगिनी, 5-10 हजार रुपया मंगलिया था नहीं देलक। कथी करबे रुपया के से? तोरा हाथ के चेक करा दितियो, हम छलु कहीं। ढोआ ना हम मामा भिखारी है भिखारी, कमाई में गुण लाग गेलै के गुण देह में लखवा बीमारी वाला कहीं एकर फुटा हाथ में लखा पकड़ ले तो हे मुंह नहीं दुखाई। आ भगिनी भ जेती उपाय, तू टेंशन नहीं होता नहीं उपाय तो हमरा कह ना, हमरा पापा ला है ढौआ। सब बेटी बेइज्जती करा के थते। मम्मा हमरा मम्मी वाला ढौआ है, हमरा दादी वाला, हमरा पप्पो वाला है। भ जेती हमरा ला, चलन चल सर बेटी के तो के केना कोन हाथ दुखा बाबा लगाएगा चिकन बजाय कर तब लागे मारी, नहीं चिकन कर तब लागे मारी। कमाई में गुनाटी लागल, गुन लागल देह में, आ 20 साल 30 साल फरै के ऊपरिये में गाछी है तोड़ तोड़ के दिए एकरा। लोग तो भाई के करबे नहीं करे सोहदर भाई के, आ ई भेगना भेगनी के कर लागल खला आबे के कि जाने गेली कथी गुमाने पर खसा के भेगनी पर जे भेगनी भेगनी हरम करे रही से कतनो मारो, लेकिन पाई त हम पापनी में सट दबाए जे कुछ मिला हम ना टोकन पुरवा लिए। खवा वाला कहीं के बहुते खैलक हमर, जे खैलक सब बुराइलक, लेकिन आप नहीं देबे, आप कान पकड़ छै दुनू हाथे जेकरा हम पैसा देब। के दई आ गई टोकन पुरवा ले केला भौं करे कसवा कते कसके मारलक गे जहा टूट गेलौ आ छुआ दही ना क्या माया या कते वनिया देख में लग गई के माई। देखो आदमी दिमाग खराब नहीं करो, चल जाए समर दुकाय भाई। ये लाना ससर दियो हाथ के ला ससर आ गया क्या मरल को और भी मरल के अब क्या माई ये क्या सिर पर सिर चढ़ा देनु के हन मार मारने से। आ बैगनी का टूटले लखवाला के हमरो तोड़ करती घर में का काम हुई है तो गड़िया भी छी तई लिखा से तोरा हाथ के तोड़ के कट के टांग देतौ। देखो यादी बात नहीं बुझल बेसी नहीं बाजू बुझली ना। हम कथी नहीं बुझे छियो, तोर मुंहे नहीं हो काबू ने बस ने तोरा घर में हो खाई लागे खाना मलपुआ। हां देबे खाइबे तू दे ना कमाल के झ छरका देबो नहीं मुंह हबी ते। नहीं रहलो तो कहनी भेलो से नहीं हबा मारला सीधे उसार छी तब तोरा पीटै हो की? तो हमरा पीटी, अहाँ के पीटी हबा, हमर दर पीटी नहीं। तोरा लोग तो नहीं पीटे है। तोरा करनी पर पीटै हो आर ते तो मार गयो। चल जेबो हम। फिर खसम हो गया क्या नहीं क्या खा ले तो बड़ चला नहीं खा ले तो नहीं निमन। हम बड़ बुरबक छी। एकटा के पाय लागे ससार फटे है आ एकटा के खाए लागे पहाड़ टूटे है कि जाने के लायक हमर दिन खराब है कि हम ही खराब छिए, हमरा समझे में नहीं आबैया। बाबू बाप के तू खाए।